नमस्कार दर्शकबिन। दर्शकबिन, हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मॉडल खबर में। दर्शकबिन, अखन हम ठाढ़ छी गंगा सागर लग आ एतऽ जे देख रहल छी एहन एहन कड़ा रौद में, एहन गर्मी के बेरिया में लोक सब छाहरि खोजैत पहुँचल छथिन गंगा सागर घाट पर, जतऽ कि एतऽ मन काली मंदिर छै, ओहिके गाछी सब छै, पीपर के गाछी सबके नीचा लोक सब बैस कऽ शीतलता के आनंद लै छथिन। शान्त जतऽ हुनका सबके शान्ति भेटै छै से स्थान छै। तऽ आउ लोकसब एतऽके स्थानीय लोक सबसँ किछु बातचीत कऽ कऽ हुनकर सबके भावना जनै छी, हुनकर सबके आउ तऽ हुनका सबसँ किछु बातचीत करै छी। अपनेके नाम की भेल? हमर नाम भऽ गेल गुलो कुमारी यादव। अपने एतऽ किया बैसल छियै? एहि लए बैसल छी बौआ, अदालत गेल छलियै, हमरा अंश मुदा चलै है, आइ 5-6 बरससँ चलै है जे अंश मुदा सँझिया खेत सब हमर देउर हमर दियादनी ओ अपना बहिनके नामसँ कऽ देने है। हमर मुदा है फैसलामे चलि गेलै, लेकिन फटवारी पेश करैके लागिमे खोजलियै जगह तऽ सब जगह धऽ देने हमर देउर धऽ देने अथी सालीके नामसँ। तऽ एना छै कि मतलब उम्हर अदालतमे सँ एलियै आ ताहि दुआरे तऽ ठण्डामे बैसल छियै? तऽ अदालतमे सँ एलियै, आयल ठण्डा है, गाछी है, धूप कते है, ताहि दुआरे लग गाछी लग बैसल छै। ए तऽ एतऽ सब जना ओहीके लेल बैसल छथिन कि एके परिवारसँ छियै? एक परिवारसँ हम लगन अकेले छियै अभी। अच्छा। ओ सुन अपन अपन जकरा सुनके काम है, सुन अपन काम सब सुनायल है। ए तऽ अच्छा, अहाँ कतऽ जनकपुरसँ छियै कि कतौ बाहरसँ? हम जनकपुरे, घर तऽ सबेला रघुनाथपुर, लेकिन हम जनकपुरेमे हमरा रजौलमे घर है, हम ओहि लए से अबै छी। तऽ अच्छा, हमरा ई कहू, घरमे बेसी नीक लगै छै घरके पंखामे सुतऽमे बेडपर बेसी नीक लगै छै ई कि ई पीपलके गा पीपरके गाछीके नीचाँ बैसऽमे? बौआ, एखन तऽ इएह गाछीके लऽ कऽ नीक लगै है। घरमे तऽ एखन तऽ बड़ धूप लगै है, फैनोके हवामे से भागऽके मन करै है, ताहि दुआरे बड़ रौदा है, ओहि धूपके दुआरे गाछीके छाँहके तरमे बैसल छी। छाँहके तरमे बैसल छियै, सामनेसँ पोखरिके हवा सेहो लगैए। सेहो अबैए, गंगा सागरके हवा सेहो अबै है, ओहिके लऽ कऽ बैसल छी बौआ। तऽ घरसँ बेसी नीक बाहर लगै छै ने बाहरके? हँ, घरसँ बेसी नीक बाहर लगैए। एहि लगन ठण्डा सेहो लगैए, नहियो खाना खेने छी तैयो नीक लगैए। जी, अपने के नाम? मेरा नाम भेलै हजूर रामदयाल शाह, जनकपुरे वार्ड पड़े है 17 नंबर। तऽ हमसब एतऽ अहाँ सब किया बैसल छियै? हमसब एहिठाम अयली, आब घरसँ अबै छी, अदालत अयली, S P C D O office अयली, थाकि गेली, एहिमे कनि ठण्डा भेल ताहि दुआरे बैसल छी। तारीख डेली पड़ै हइ। आब हमरा सबके लेनदेन तऽ हइ, हमहूँ सब छी लगानी केने, लेकिन हमसब ऋणीके परेशान नहि करै छियै आ हमसब लेने छियै तऽ हमरा परेशान करै हइ। आब 1 लाखके 3 4 5 लाख बनेने हइ। अच्छा, तऽ एना अच्छा, तऽ अहाँ जे एतऽ बैसल छियै, मतलब कतौ जनकपुरेसँ छियै कि कतौ बाहरसँ? हम बाहर छी, गाँवसँ कनि अलग, अब जनकपुरे वार्ड पड़ै हइ, तऽ हमसब अबै छी। अब घुमैत फिरैत थाकि गेली, एहि ढङ्गसँ अयली, कनि रेस्ट केली 5 मिनट, लेकिन साउ सब हमरा सबके परेशान करै है। अच्छा, तऽ गाँवमे अहाँके गाँवमे बेसी नीक लगैए कि शहरमे बेसी? देखियौ, जाहिठाम रहै छी तहीठाम नीक है, लेकिन अइए थाकल छी तऽ गर्मी गुमारके लिए ई ठण्डा बढ़िआँ लगै है, तऽ रेस्ट तऽ कतहु ठण्डेमे करऽ पड़लै। अयली, अपन थकावट 10 मिनट ये रहली, अपन फिर गेली, उएह बात सब है। अच्छा, तऽ अहाँके ई बताउ कि गाँवोमे एहिना लोक बैस, गाँवोमे तऽ गाछके नीचाँमे वृद्ध सब जे रहै छथिन बैस कऽ गपशप करै छथिन, महिला सब गपशप करैत रहै छथिन बैस कऽ एक ठाममे स्थानमे, तऽ केहन मतलब केहन अहूँ सब बैसै छी कि ओतऽ? सब जगह हजूर गर्मीके समयमे तऽ कतहु गाछे, गाँवोमे छी तऽ गाछे ने बैठऽ पड़ै है, घर गर्मीमे तऽ छोड़ऽ पड़ै है, तऽ गाँवोमे लोक जतऽ गाछ रहल ततऽ बैसल। शहर है तऽ यऽ तऽ आओर गर्मी, शहरमे तऽ ठण्डा है, तऽ ठण्डे ने बैठऽ पड़लै। हमसब एहि उद्देश्यसँ अयली, बैसली। आब साउ साउ हरान करिते लऽ के हम मीटर ब्याजमे हिसाबसँ अबै छी। सरकार हमरा सबके बात नहि बुझि रहल है हजूर, तऽ हमसब इएह निवेदन करै छी कि बोलली दू सब तऽ कनि सुनियौ। हमसब मीटर ब्याजीके एगो साधारण सदस्य छी, सरकारके उजूरी दै छियै सत असत, सरकार सुनि नहीं रहल है। सरकार अही साव से घूस खा के कमीशन खा के हमर बात नहीं बुझ के साव के बात बुझे है। लेकिन हम ई बात से कहलिए सरकार के ऐसे पहले 1 साल पहले कहने रहिए काठमांडू में जाके पत्रकार कांतिपुर में कि तमाशु के बारे में सरकार परिचय अपने दिए चाहे। उ समाचार सरकार के अभी तक हिम्मत नहीं भेले जे उ तमाशु के बारे में परिचय देते। हम साओ छी आ ऋणियो छी, तो हम कोनो ऋणी के तगेदा नहीं के लिए, लेकिन हम छी लेने तो हमरा से 4-5 लाख रुपया तमाशु बना के मूलधन अदालत में जाइ है, तो जै पर हमर छाप है तै पर ढौवा है, नीचो तो लिख दै है, तो हमरा ला दुनू पर प्रस्थापन है। मूलधन काटि के अदालत में दै है, उजीरी जैसे दै छियै, अदालत मानी नहीं। नहीं माने के कारण की है तो कानून गलत है। हम सब कानून के विरोधी छियै। आब ई सब देखैत देखैत सरकार उल्टा पुल्टा बदलै है बनी उहे सब। हम सब अब एहन नारा एहन जे बनेबी ने जे सरकार के खुद मीटर ब्याज के प्रीत ला आबऽ पड़तै। हम सब ई योजना बनाबि रहल छियै। जी धन्यवाद। अपने के नाम की भेल? बंशीधर महतो नाम भेल हमर। अपने तो जनकपुरे से छियै कि तऽ बाइक सब लागल रहै छै तऽ बाहर से आयल छियै? हम बाहर से आयल छी, जनकपुरे के आसपास में हमसब दूध के व्यापारी छी, दूध बेचायल छी हमसब। एतऽ अखन शीतल शीतल भेट रहल छै तऽ गाछ के नीचा में बैसल छी। दूध बेच कऽ कनि ठंडा कऽ दै छी, बर्तन बड़ा सब सफा करि कऽ आ तकरा बाद हमसब जेबै अपना अपना। आ ई जे मतलब एना अथी गाँवो सबमे जाके एना कऽ बैसै छै कि केना? गाँवो सबमे एनाहिते बैसै कि दोपहरमे कतऽ जेतै लोक सब, ठंडामे गाछी लग बैठल। हमसब तऽ व्यापारी आदमी छी, गाँव गाँव से घर घर से दूध अनली, जनकपुरमे बेचली, बिका गेलै तऽ कनि गाछी लग आराम से ठंडामे आराम कऽ रहल छी। घर से बेसी शान्ति तऽ एतऽ भेटै छै। भेटै है गाछी के नीचामे एकदम। हँ तऽ अपने तऽ ई जनकपुर सबमे मतलब अहाँ सबके गाँव सब तऽ गाँवसँ छियै ने, तऽ लोक सब जे की होइ छै तऽ बच्चा सब साँझ अथी एहन अथी रौदोमे गाछीके नीचामे खेलैत रहल, महिला सब गप सप केलक, जे वृद्ध सब रहै छथिन ओहो सब बैस कऽ बतियायल, अहूँ सब बतियाइत हेबै बैस कऽ। तऽ गाँवमे ई माहौल केहन रहै छै? एकदम शान्ति वातावरण रहै। दुपहर सब अपन अपन काज कयलक आ धूपमे दोपहरके ई धूपमे सब एकठाम जमा भऽ कऽ गाछी लग कनि ठंडा आराम से बैठल सब अपन अपन अपना मन के बात ओकरा ओकरा बैठ कऽ कथी करतै, गपशप केलक। तऽ अपने के विचार में की लगे कि गाँव में नीक लगैत रहै छै कि शहर में, मतलब गाछी? गाँव शहर बौआ सब बराबरे होइ, आदमी के जहिया नीक 4 गोटा एकठाम जमा भेल हिलल मिलल बस ओते नीक लगै छै। हमसब तऽ दूध बेचैवला आदमी छी, दूध बेचली आ अखनी एकठाम जमा भेली आ भोजन साजन होते रहै तऽ सबके अपन अपन खते पीते अपन अपन खेली, धोआ उठल अपन भऽ गेल। दूधे बेचैके हमरा सबके कार्यक्रम है से दूध बेचनाइ, एहिसँ दिनचर्या चलल। भरि दिन जेना मतलब दूध जे बेच कऽ अथी अबै छै साँझोमे फेरो जाइ छै? हमसब एके टाइम दूध बेचै, सवेरेमे दूध उठा कऽ आनली बेचली आ साँझ तक अपन घरे चलि। हजुरको नाम? मेरो श्याम कुमार आले। ए तपाईँ जनकपुरकै स्थानीय हुनुहुन्छ? अब जनकपुरको स्थानीय त होइन, यहाँ जनकपुर चाहिँ बासी भन्दा पनि अब मेरो घर चाहिँ उता गणेशमान 4 नगरपालिका वार्ड नम्बर 1 हो। ए अनि तपाईँ चाहिँ यहाँ जनकपुर घुम्न आउनु भएको? घुम्न होइन कि हाम्रो चाहिँ आज कार्यक्रम छ। ए अनि तपाईँ यहाँ बसेर यस्तो शीतलतामा बसेर सामने गङ्गा सागरको हावा खाँदै बसिराख्नु भएको छ, चिया खाएर कस्तो लागिरहेको छ तपाईँहरूलाई? एउटा यो जानकी मन्दिर, राम मन्दिर, यो जानकी यो पवित्र यो ठाउँ हो, सबैलाई थाहा छ। यो विश्वमा नेपालमा चाहिँ नेपाल लगायत विश्वमा सबै ठाउँमा चाहिँ यो जानकी मन्दिर राम मन्दिरको लागि चाहिँ यो प्रख्यात यो होइन, सबैलाई थाहा छ। यहाँ आइसकेपछि जस्तो सुकै पनि जोसुकै पनि विश्वभरबाट जोसुकै आए पनि यहाँनिर कुनै ठाउँमा बसेर कुरा गरे पनि उसलाई आनन्द आउँछ। त्यसै कारण यहाँ आनन्दको लागि चाहिँ यसो केही अलिकता केही दुःख पनि हरण हुन्छ यसबाट होइन बस्यो भने। साथीभाइहरूसँग बसेर गाउँहरूमा पनि मान्छेहरू यसरी नै बस्नुहुन्छ कि, तर सहरमा चाहिँ थुक यति हेर्न मिल्दैन। सबै फरक हुन्छ नि, ठाउँ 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 अनुसारको फरक हुन्छ नि त। तपाईँ जस्तो अहिले मसँग अन्तर्वार्ता गर्नुहुन्छ भनेदेखि यो ठाउँ र अर्को ठाउँमा तपाईँलाई फरक बुझाउँछ कि बुझाउँदैन? बुझ्छ नि, तपाईँले बुझ्नुहुन्छ नि, बुझ्नुहुन्छ नि। जस्तै यहाँ हामी बसेर हामीले कुरा गऱ्यो भने ऊ त्यो ठाउँमा गएर बस्यो भने तपाईँलाई अर्कै ठाउँको महसुस हुन्छ। त्यस्तै हो ठाउँ अनुसारको। जी, अपने के नाम की भेल? हमर नाम दिलीप कुमार महरा, गणेश मंचालक नगर पालिका चापडंगा। अपने के अखन एतऽ बैसल छी, केहन आनंद लागि रहल है? ई हवामे बहुत आनन्द लागि रहल छै कि हमरा सबके कार्यक्रम छलै, सब गोरे चिया खा कऽ सब गोरे गंगा सागरके महार पर बैठ कऽ आनन्दी हवामे बहुत नीक लगै छै। अखनो के समय में लोक सब एतऽ आबि कऽ बैस रहल छै, गाँवो सबमे एहिना रहै छै? हाँ, गाँवोमे रहै है, जे लगन गाछी सब रहै है तऽ गाछी लग गाँवो सबमे बैठे है कि गर्मीके सीजनमे तऽ बैठबे करतै, तेहन आनन्दी लगै, ओहि दुआरे हमसब ओहि लए बैठल छी। शहर बाजार सबमे ओते ई सब देखऽ लेल नहि मिलै छै, छै ने? अच्छा, ई बताउ अहाँके अखन जीवन मतलब एतऽ बैस कऽ तऽ लोक बहुतो चीज सब याद करै छै, छै कि ने? अपनहु याद करैत हैब किछु, तऽ अपने केहन किस्मके की सब सोचैत रहै छै एतऽ बैस कऽ या? नहि, बढ़िआँ लगैत रहै कि सोचैत रहली गाँवोमे कि जे चारि गोटे बैठल तऽ ओहि लगन बढ़िआँ लागल, अगाड़ीके सोच सब बढ़िआँ लगैत रहल। गर्मीमे लोक छाँव खोजैत आओर आबै छै गंगा सागरके घाट पर, केओ धनुष छत्रके घाट पर, गाछी सबके नीचे आबि कऽ बैसै छै शहरमे, जनकपुरमे आबि कऽ। मुदा गाँवो सबमे एहने कि गाँव सबमे देखबै जाय जाकऽ जे माहौल रहै छै, गर्मीसँ लोक गर्मीमे लोक घरसँ बाहर निकलि कऽ भले बाजारमे लोकके चहल पहल नहि देखब, मुदा ओ साथी सब सङ्ग बैस कऽ जे गपशप करै छै, जाहिसँ जे ओकरा हुनका सबके सुकून भेटै छै, शान्ति भेटै छै, ओ भाव ओ भावनाए किछु आओर होइ छै। एतेक कहैत हम स्नेहा निधि अपने सबसँ विदा लै छी। धन्यवाद। अपने सब देखैत रहू मॉडल खबर।